हेलो गुड इवनिंग। गाना प्ले करू तऽ एकदम गाना सुनू तऽ हमरा। सनराइजर हैदराबाद और दिल्ली का मैच चल रहा है। हो हो ला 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 ला। Saurav, Nikhil sir, Akhilesh Jha, Akhilesh bro, सब केओ शेयर करू लाइव के। मेहंदी रचाई है हथवा में। और टिकटॉक के जते भी फ्रेंड हमर जुड़ल छै सब केओ के नमस्कार प्रणाम। आँख लेबो जब मून गे। ए ई गंजी के कनी नमस्कार। मेहंदी रचाई है हथवा में हम आँख लेबो जब ए ओना नहीं एना कर न पागल है। मेहंदी रचाई है हथवा में हम आँख लेबो जब मून गे। मरलो के बाद में हो। कैलाश मैथिल भैया गेस्ट, कैलाश के एमे दे दे गेस्ट के जोड़। राजेश भाई नमस्ते। राजेश सब कोई के नमस्कार कर रहल छी। बड़ी दूर से एखन हम एलहुँ, बहुत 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 गर्मी लागि रहल यऽ। हाँ कैलाश, आ नया गाना भी लॉन्च भेलै ताहि दुआरे नमस्ते ब्रो। कैलाश हेलो, की कहलियै? हेलो, नहि बुझलियै। कहली खेलो अहाँ खाना। ए खाना तऽ खेलू, हाँ खाना खेलू हम। ओ रंजू फिर से आ गेल, ज्वाइन कर लू रंजू के ला। रंजू के ज्वाइन करू लो। राजेश भाई कतऽ छै दाजू अखन? अखन अपन रूम में छै ब्रो, ई अपन रूम छै, स्टूडियो छै। हाँ। और राइटर सूरज नमस्ते। तेजू पंडित जी नमस्ते, नमस्ते ब्रो। संतोष कुमार जी, आयुष यादव जी, अंकित झा जी, राधिका पांडे सिंगर फ्रॉम आर राव जी नमस्ते। तब और सब बताओ दाजू। हाँ रंजू सब ठीक ठाक छै, कहू खाना खेलिए? हाँ हम खाना खैली बड़ी खान। अच्छा चलू, अहाँके अथी से टिकटॉक से छलिए तऽ 15-20 आदमी छलिए। एखन देखियौ एखन 1 मिनट भी नहि भेलै, 218 फ्रेंड हमर जुड़ि गेल अछि। और अहाँ अहाँके लाइव में सनु भैया तो 1 के हो गया व्यूअर्स लाइव के। ओ तऽ अपन टिकटॉक के जे भी हमरा चाहे वाला माया करे वाला हमरा पता अछि जे बहुत फ्रेंड अछि हमर दिल से चाहे वाला, ओ सब के बहुत कृपा छै, जना है कमाल बाप छै। रे। सनु भैया कतो कतो हम कमेंट सिंगर अमर अनिल नमस्ते। सुमित मंडल हाय अनिल, बाप रे बाप दिल्ली में मिलल छलिए कहिया। सिंगर राधिका पांडे जी जय हो, जय हो राधिका जी। सुमन कुशवाहा सिंह जी, युवा सम्राट मिथिलेश कुशवाहा जी, राहुल यदुवंशी जी, अमर अनिल, कैलाश जी केना है हाल खबर? हंटर कृष्ण जी ठीक ठाक अपन। हेलो दाजू लिखना है। टुनटुन शर्मा जी नमस्ते। अनिल जी नमस्ते। हम भी ठीक है। मशद खान जी नमस्ते। पिंटू राज जी नमस्ते। चंदन जी नमस्ते टिकटॉक से। आ एखन हम नेपाल में टिकटॉक चलि रहल अछि। एखन इंडिया के जते भी फ्रेंड जुड़ल छियै इंडिया से सबके हम प्रणाम करऽ चाहै छी, नमस्ते। कहै छी एकटा बात बोलऽ। 326 फ्रेंड अहाँके ए ए ठीक है। टिकटॉक में एखन देख रहल छी हमरा, तऽ खुशी लागि रहल अछि हमरा एहि दुआरे जे एते नॉर्मल कलाकार के, एते सिंपल सा कलाकार के लाइफ में अपने सब एते फ्रेंड जुड़ि जाइ छियै, ई हमर लेल कतौ ने कतौ बहुत ही बड़का भाग्य के बात छियै। आइ सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर, जे चैनल के नेपाल के सेकेंड नंबर पर व्यूज के मामला में एखन चलि रहल यऽ, ओ चैनल छी अहाँ सब के चैनल सन्नू कुमार ऑफिशियल, जे पर आइ बहुत ही अच्छा सैड सॉन्ग लॉन्च भेल अछि, मेहंदी लगाई है हथवा में। उनका गीत प्रमोशन करे छै, कर दू बाद में बात के। रंजू हजुर दाजू। की बात छै इम्हरो सब कहियो कनी, आब की दुइये गोटे की बात करै छी। आइ अपन नया गाना आयल अछि ने। हेलो। हाँ बाजू ना। तऽ ताहि दुआरे थोड़ा गाना के बारे में कनी बता रहल छलियै फ्रेंड सबके। एते अहाँ प्रमोशन कर लू, बाद में चलते बात। पेज से जुड़ल अछि राजेश यादव जी, आरडीएक्स यादव, संतोष भाई जी, जी के राजा जी, पिंटू चौधरी जी, नमस्ते सबके में। और टिकटॉक्स के फ्रेंड्स अछि रुपेश शर्मा जी, संजीत भाई जी, मशद खान जी, इनोसेंट बॉय, अनिल कुमार जी, अस्तक जी, अनजान राजेश राजा जी, सबके के प्रणाम और I love you जे अपने सब एते गाना के पसंद कर रहल छियै। गाना एखन सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर 10,000 चलि रहल अछि घंटा के, 3 घंटा में अभी 30,000 व्यूज अछि। हम चाहे छी वन डे में 5 लाख व्यूज जाय, 1 मिलियन व्यूज जाय, और वो सन्नू कुमार के बाजने से नहीं होते। सन्नू कुमार के गाना जखन अहाँ सबके अच्छा लागत, अहाँ सबके पसंद करबै तखन मात्र हेतै। हाँ, और हमरा लगैया जे ई गाना सैड के बहुत ही अच्छा लागत। मेहंदी रचै है हथवा में जब आँख लेबो हम मून गे, मरलो के बाद नहीं मिलतो हमरा आत्मा के सुकून गे। रंजू हजुर बाजू ना, हम तो बजते रहे छी जतऽ ततऽ, अहाँ सब बाजू ना। सुनै छी। एक तऽ ऑडियो कॉल में छी, वीडियो में एते कनी। अब चलू रूम में हेबै, घर में हेबै। कैलाशो ऑडियो में छै, रंजू ऑडियो में छै। देखियो हमर तऽ एबे ने करतै, फेसे ने देखेतै। क्या न देखेतै? फेस फेस देख रहल छलियै तऽ। हाँ तऽ हमरा लाइव में मात्र खोइ कथी न कथी भए गेल छै। गेस्ट में बेसी जना के ज्वाइन करै छै तैयो फेस अथी भऽ जाइ। नहि यौ कैलाश जी, अभी तऽ देखलियै ने केना होइ छलै। ओ आईडीपी प्रॉब्लम रहला के कारण छै होइ छै। नहि कोनो बात। ऋतु चंदन कर्ण जी भैया दीदी जुड़ल अछि, नमस्ते दीदी। सुधीर कुमार जी, मैथिली बाबू, सौरभ शाह जी, सुधीर कुमार जी, 354 फ्रेंड्स जुड़ल छै अहाँके। हाँ की कहलियै? कतऽ रहै छी अहाँ अभी? राज विराज। ई रूम छै अपन ऑफिस छियै जाहिमे हम सब छी एखन। ऑफिस में बैसल छी आ रूम तऽ छै बस साइड में, साइड के रूम छै। अब रूम से भी कहियो आयब तकर बाद रूम रूम पर्सनल रूम तऽ एखन तक नहि देखेने छी लाइफ में। आब हम सब पर्सनल रूम से कभी काल एबै तकर बाद बुझबै ने जे दादू सब कोन रूम में रहै छै। लाइव में कहू नहि पड़ै है। की कहलियै रंजू? हाँ दाजू की कहलियै नहि सुनलहुँ। हाँ। लवली सिंह कहलियै पर्सनल बात नहीं पता वाला होइ है लाइव में, मतलब रूम सूम में ता उता मैचिंग में तो हो उसमें बाते नहि बुझलियै की कहलियै। हमर नेट स्लो भऽ जाइ की तैसे। नहि नहि की नहि कहलियै ने, पर्सनल बात की कहलियै हम नहि बुझलहुँ। नहीं मतलब कहलियै रूम उम के बारे में नहीं बताओ पड़े है, फलना ठान रही छी से बात। अरे क्या नहि, देखू तऽ हम हमेशा एकटा स्टार के तरह नहि, एकटा बहुत बुझै छी और बहुत कलाकार छी ओहि के तरह नहि। जेहने अहाँ छी रंजू, जेहने कैलाश छै, जेहने हम छी, जेहने एखन 415 फ्रेंड हमरा और अहाँ के और कैलाश के देख रहल छै आईडी से, तऽ हम पारदर्शी रहै लए चाहै छियै। ई नहि जे हम गीत गबै छी या आर्टिस्ट छी तऽ बहुत बड़ा आदमी छी, ओ नहि। जेना अहाँ छियै, जेना कैलाश छै, जेना हम छियै, ओनाहिते हमर 434 फ्रेंड्स छियै। सबसे पारदर्शी रहै लए चाहै हँ छियै। हँ, सही ओ बात। नहि छै जे मतलब ओहिसँ की होइ छै, ओहिसँ कोन बड़का पहचान बनै छै जे हम बहुत अच्छा गाना गाबै छी, बहुत अच्छा व्यू छै, बहुत अच्छा पैसा कमबै छी, ओहि सबसँ की पहचान छै बताउ? कुछ नहि। दुनियामे तऽ सबसँ बड़का चीज छै जे अहाँके अगर अहाँ हमरा दाइ कहै छियै, दाजू कहै छियै, तऽ अहाँके दिलमे सब दिन कोना के रही ओ हमरा सोचऽ पड़लै जे रंजू हमरा सब दिन कोना के अच्छा मानैत रहि जेतै। अगर ओ भैया मानै रिंकू छै तऽ दीदी सब दिन भाईजी ज्वाइन कोना करो। मानैत रहि जेतै। हँ। रिंकू दीदी गेस्ट में है भाई। बतेने से नहि होइ छै, निभेने से होइ छै। आओर ऋतु हूँ। ओना तऽ हम दीदी हम कहै छी। बिसरि आ गेलियै नहि बिसरल छी कोइ कि बात नहि छै। गेस्ट में ओकरो अब ज्वाइन नहि करै ला ओहि हमर से अगाड़ीमे के सब बेसी की सम्मान, आब की कहियै, हम तऽ एहि बात पर कोनो चर्चे नहि करि सकै छी। आब नहीं लाइव में। ऋतु दीदी नहि ठीक छै कोई कहब बात तऽ आब दीदी, आब ऋतु कहियै कि की कहियै? कोई बात नहीं से दीदी, आइ दीदी कह दियौ, काल्हि से दोसर बात हेतै। सिंगर राधिका पांडे जी, आपका नंबर मिल सकता है सोनू जी? जी मेरा नंबर जो है ना राधिका जी, मेरा नंबर यूट्यूब पर है, जो ऑफिशियल नंबर है 47 का, उस नंबर पर आप जो भी कोई अगर बात होगा या प्रोजेक्ट की मतलब कोई भी बात होगा तो आप, क्योंकि नंबर इसलिए कोई भी मांगता है कि बात करें या कुछ मैटर्स के बात हो। कोई बात नहीं। विवेक खंग जी नमस्ते, शिव यादव जी नमस्ते। और नहीं ई दू आदमी लाइव भऽ आबे गेल के छै। खास मकसद छलै कैलाश जाय और हमर ई पेज में, पेज जखन देख रहल अछि वन बहुत फ्रेंड देख रहल अछि, मतलब पेज ओते नहि छै फेसबुक पेज नहि पेज छै। ओतऽ छै हैंडल मे, दोसर हैंडल मे छै। ये बेर दीदी है। तऽ हम ई कहै लए चाहै छी, देखियौ सबसे पहिल चाहे हमरा 1 लाख आदमी देखू या 1000 देखू या 1 आदमी देखू, बात हमर लेल बराबर अछि। एहि दुआरे बराबर अछि जे हजारो या लाखों के दिल में जगह बनावे से पहले एक इंसान के दिल में जगह बनेनाइ सबसे बड़ा चीज छी। हमर लाइव या हमरे मतलब जे बाजि रहल छै हमर भाषा या आवाज, अखन तऽ हमर एहिमे 500 फ्रेंड देख रहल अछि टिकटॉक में और 500 ई पेज में, यानी 1000 आदमी एक एक मिनट पर यानी अखन देख रहल छै रूबरू। तऽ हमरा लागै छै ई अगर 10 मिनट हम लाइव रहबै तऽ 5000 फ्रेंड्स ई लाइव के देख लेबै। अपने सब केओ के सन्नू कुमार ई कोई बहुत बड़ा कलाकार नहि छै, ई सीख रहल छी हम और अहाँ सब केओ के बीच में रहि के सीख रहल छी। और हम इएह चाहब जे भी गाना बनाबै छी, जेना आइ हम एहिसँ पहिले बनेने छलियै अपनो तू कानै छै गे हमरो कनाबै छै, हँ अपनो तू कानै छै गे हमरो कनाबै छै, भेलै कोन गलती जे हमरा सताबै छै। मैथिली भाषा के ई गीत 1 मंथ में 2.7 मिलियन, यानी 1 मंथ रहे 3 वीक्स में, यानी 1 मंथ में 4 मिलियन रहते। एकर मतलब भेलै लगभग 50 लाख आदमी नेपाल और इंडिया लगायत अगर देखते हमर मैथिली भाषा के ई संगीत के, तो हमर लेल सिर्फ नहि अपन मैथिली भाषा के लेल बहुत ही गर्व के बात छियै जे 1 महीना में 50 लाख यूट्यूब पर 60,000 सब्सक्राइबर और 1 महीना में 60,000 सब्सक्राइबर्स गेन होइ छै। ई सबसे बड़ा बात छै मैथिली भाषा के लेल। और हम सब दिन कमा कहै लए चाहै छी सब दिन से जे हमरो के पैसा के भूखल इंसान नहि छी। जेनाहिते काल्हि छली दुख करै छलहुँ ओहिनाहिते आइ छी, ओहिमे कोनो फर्क नहि छै। बस फर्क एतबे छै जे अहाँ सब केओ अगर बेसी माया करबै, बेसी प्यार करबै तऽ सन्नू भाई के बेसी पैसा तऽ हेबे करतै, कैलाश जी खाली मैसेज पढ़े के इंतजार लेकिन में। ई पैसा खाली मैसेज अपन पकड़े पर्सनल वाली स्वार्थ में नहि, ई पैसा पूरा मैथिली कल्चर के लेल लगा सकै छी। वैसे भी कल्चर के बारे में हम नमस्ते बहुत सौरभ कुछ बाबू, जानि रहल छी। नमस्ते संतोष, नमस्ते राहुल। हँ अहूँ सब बात करू, अहूँ सब कहू। हम वीडियो बनबै छी तऽ हमर वीडियो, हम वीडियो बनबै छी तऽ हमर वीडियो नहि कोनो लोग लाइक तऽ कहियो नहि रहैया हमरा वीडियो में। और सबसे बड़ा बात छै जे 600 फ्रेंड एखन जुड़ल छियै हमर ई सन्नू कुमार टिकटॉक के ई छोटा सा आईडी में। मैथिली के बेइज्जत कैला तऽ ओ अहाँके 600 आत्मा फ्रेंड से हम इएह कहब चाहब जे सब केओ के नमस्कार प्रणाम। और ई सन्नू भैया नेपाल संतोष लगायत जी ज्वाइन करै लए इंडिया बाहेक विभिन्न देश में एखन देख रहल छियै, तऽ सबसे पहिले अगर विदेश से देख रहल छियै या अपन देश से देख रहल छियै, मधेश से देख रहल छियै, सबसँ हम इएह कहै लए चाहब जे लाइव तऽ कभी काल आबै छी हम, लेकिन आइ लाइव आबैके खुद ई मकसद छलै जे आइ मेहदी लगै है हथवा में आँख लेबो जब मून के ई गाना आइ हम देखलियै गीत। हाँ, ई गाना जाहिमे आत्मा के रोल करने छी, वैसे भी हम एकटा कलाकार नहिए छी, अभिनय करे के कभी सोचने नहीं छलहुँ, लेकिन अहाँ सब सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर जाके एक बेर जरूर गाना देखब और शेयर करब। अगर अच्छा लागत तऽ अच्छा कमेंट करब, बुरा लागत तऽ सलाह और सुझाव देब जाहिमे ई चीज के माइनस छै, ई चीज के कमी कमजोरी छै। सन्नू कुमार। हाँ। सन्नू भैया। नाम खबर छै। हाँ कैलाश। ओ कहै छै की हाल खबर छै? ए ए हेलो हाय। हाँ। New Raj Shah ji love you from Japan से देख रहल अछि और ई बहुत खुशी के बात छै जे केओ फ्रेंड अगर जापान से देख रहल छै, यानी जापान के एरिया में अपन अखन मैथिली बाजि रहल छी, तऽ ई मैथिली अगर जापान में सुनि रहल अछि कोई फ्रेंड जापान के नेटवर्क में, तऽ ई बहुत बड़का बात छै। स्वीटी शाह फ्रॉम लंदन। अच्छा, अपने सब जतऽ छियै, लंदन रहू, जापान रहू, अमेरिका रहू, जतऽ से भी छियै, अगर मैथिली भाषाके अगर देख रहल छियै तऽ हम तऽ सबसँ कहै लए चाहब जे हम तऽ बहुत बड़ा आर्टिस्ट तऽ नहिए छी, एकटा फ्लॉ करै छी मात्र संगीतके, जाहिमे अपने सब लाइक करै छियै, लाइक करैत आबि रहल छियै। सन्नू भैया। हाँ। सन्नू भैया, संतोष बैठल छै, बहुते देर से कहै छै ज्वाइन ज्वाइन, एक मिनट लगल। सिंगर गोल्डन दिनेश कुशवाहा जी जय हो भैया। रोमन यादव जी सर एक गीत कहने छी तऽ लेना अपने के आवे लेले, हम अपने के सामने कर ले चाहे छी। चलू ठीक छै। हमर सीताराम यादव जी नमस्ते, सुधीर कुमार सुधीर जी नमस्ते, टिकटॉक के फ्रेंड सब यशवंत यादव जी, रविंद्र जी नमस्ते, सूरज सिंह जी नमस्ते, राम विनय जी नमस्ते, उमेश यादव जी नमस्ते, यशवंत यादव जी नमस्ते, राम मुकेश राज जी नमस्ते। अहाँ कतऽ से देखै छी? हम सब देख रहल छी, हम केटीएम से। हम भी। जाहिमे हमसब रंजू जी छी, कैलाश जी छी, लेकिन बातचीत तऽ बेसी नहिए करि रहल छी, देख रहल छी हम कमेंटे पढ़ि रहल छी। रंजुओ कहि देतै जे कते कमेंट पढ़ै छै दाजू। संतोष बहुते देर से कहै छै ज्वाइन कर ले 2 मिनट। के दाजू केटीएम आम तऽ नहि बिसरब, हमरा भेट के जायब। ठीक छै रंजू, केटीएम एबै तऽ मिलब। संतोष वेट, ज्वाइन करे। संतोष कुमार जी नमस्ते। अच्छा, संतोष के संतोष ज्वाइन मंडल करै। सन्नू आ भैया। दादू, दादू पुछलके नहि से हाँ घर कतऽ है से बात कहि के पूछे के बीरगंज तऽ कहलियै तऽ बीरगंज। हम हल्ला कर दै छी। बीरगंज के के हुनकर घर छै। केकर घर है बीरगंज ढल? कहबै तखन ने बुझबै, आब हम कोना पूछी बताउ। संतोष एक मिनट नहि जाबला। की कहलियै? के लिए ना करते। हाँ रंजू, तऽ कहू कतऽ घर यऽ? अब आब पुछलके ढलके बार। ए ढलके जतऽसँ बर्दीबास दिन बर्दीबास दिस मोड़ लै छियै। हाँ। जब हाँ। मोड़ लेके वो छै ढल के वर सब। वएह तऽ इम्हर जनकपुर आ इम्हर काठमांडू, बर्दीबास, हाँ। हेटौडा ना। हाँ हाँ। संतोष ठीक। एक मिनट भैया, संतोष के ज्वाइन कर लन, बहुते मैसेज करे। ले संतोष के ज्वाइन कर। संतोष मंडल। सुमन यादव जी अहाँ कोन ठाउँ सचिव? हम राज विरासत छी सुमन जी। विनीत शेखर भैया प्रणाम, गोर लागै छियै। ढल के वर। ललित मोहन जी नमस्ते। और सबसे बड़ा बात छै जी 9:31 में 600 फ्रेंड अखन जुड़ल छै टिकटॉक में, और हमर टिकटॉक के जते भी फ्रेंड छियै, जते केओ अखन स्क्रीन पर देख रहल छियै, सबके के फिर से प्रणाम, फिर से नमस्ते। और इएह कहै लए चाहब दादू हमरो सपोर्ट करत। जरूर जरूर जरूर। और रंजू जी के जे छै से अखन जे लाइव में देख रहल छियै, नीक छल। हुनका लाइव में अपने अथी पर्सनल प्रोफाइल में जाके अपने सब रंजू के कमती में 1000 फॉलोअर बढ़ा दियो आइ। Singapore, thanks for watching the live. और दोसर बात जेनाहिते अहाँ सब लाइक करलहुँ, अपनो तू कानै छै हमरो कनाबै छै ई गाना के और एहनते गाना अछि मेहंदी लगै है हथवा में नहि एबै संग जब आंख लेबो हम मुन गे मरलो के बाद नहीं मिलतो हमरा आत्मा के सुकून गे। बहुत ही अच्छा गाना अछि जे गाना लिखने अछि साहिल जी फ्रॉम अररिया सहरसा से ना, सहरसा छी या सुपौल से छी हमर राइटर मुकेश भगत जी कौशल अछि। भैया के देखा दू अहाँ अकेले अकेले आबै छै सन्नू भैया से दिन लाइव पे। कौशल भैया नमस्ते। This is Kaushal Jha और जिनका कल बर्थडे है। नमस्ते दाजू। कौशल के बर्थडे छी काल्हि मैनेजर आप सन्नू कुमार और हम एडवांस में कौशल के हम एहि लाइव में हैप्पी बर्थडे टू यू कह चाहे छी। Many many returns of the day, happy birthday to you और love you my big. To you, happy birthday to. Kaushal भैया बिग फैन तोहर। Thank you, thank you Ranju. आ, आ, की कहै छै और की कही हम, इएह बात छै लाइव आबै के खास सबसे बड़ा हमरा लाइव एलियै तऽ अथी की टेंशन भए जाइ छै जे कि फ्रेंड सबके मैसेज अगर नहि पढ़ि सकै छियै ने तऽ हमरा बड़ी दुख भए जाइ छै। की विष्णु देव जी, अवतार जी नमस्ते, जे टिकटॉक में मैसेज कर रहल छै। संगी जी नमस्ते, संतोष मंडल जी नमस्ते, संतोष किंग जी नमस्ते ब्रदर, पप्पू मंडल जी नमस्ते। हैप्पी संतोष बर्थडे। मंडल नहीं दिखा है सन्नू भैया। सरोज शाह जी कहाँ आबि रहल छै? संतोष गेस्ट करू ना। नहि से गेस्ट नहि। तब दाजू और सब बताउ। वएह चुप। संतोष मंडल और सब ठीक छी रंजू? अहाँके फोटो है तो और संतोष के। हम तऽ एलहुँ अखन बाहर से, की कहब, बहुत पसीना पसीना भए कऽ आ बहुते घामि गेल छलियै बहुते। आ रूम में छियै आ बस एसी चलि रहल छै, थोड़ा ठंडा भेलहुँ अखन। अहाँ सब कहू, खाना साना खेलियै? रंजू खाना खेलियै अहाँ? तो भैया बड़ हम तो तो नमस्कार। हाँ। प्रणाम, नमस्कार, प्रणाम। कौशल भैया प्रणाम रामकृष्ण जी प्रणाम। इंद्र नारायण मंडल इंद्र नमस्ते। युवा सम्राट मिथिलेश कुशवाहा जी नमस्ते। तिलक संदीप तिलक यादव जी आज नमस्ते। छियै कुमार अहाँ आर्य सब जी नमस्ते। तिलक आज छियै अहाँ, हमर विश्वास छियै अहाँ, केकरा बताबी हम कतेक झकास छियै। वाह वाओ रंजू शायरी सुनल के कुछ कहियो अपने। हमरा बताबी अहाँ की। हम कथी कहू दादू, ड्यूटी जाय पड़ते, आब सुतऽ पड़ते। ल ल ल ल हे, खाना साना खाओ, ड्यूटी जाओ, आय अच्छा से काज करू शायरी तऽ हम अपन लाइफ और अच्छा रहो। और की डे कही। ड्यूटी है, डे नाइट नहीं, बिहान दिन में। ए डे में अछि। संतोष संतोष साड़ी बहुते इंतजार करा ले। ल सबै जनलाई bye bye, good night. Bye, नमस्ते, bye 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 bye. ल ल ल ल हे ब्रो ल। एन्जॉय करू संतोष जी ल। ल खाना पी जाइ छी। देखी आइबो खाइ ल सन्नू भैया। सन्नू दाजू लिअ खाना खाओ। की सब पकेने छियै? कौशल सर के दियौ ने एकटा बर्थडे विश कर देतियै। लिअ। केकर बर्थडे छै हमरा काल्हि नहि काल्हि समझ बर्थडे आबै। छियै ने तऽ लिअ लिअ लिअ। लाइव में की कहलकै से सुनलियै कान में। काल्हि कौशल के बर्थडे छी और हमर लेल सप्तरी के शान छी अहाँ, सप्तरी के जान छी अहाँ, सप्तरी वासी के दिल में बसैत रहब कि सप्तरी के जान छी अहाँ, सप्तरी के शान छी अहाँ, सप्तरी वासी के दिल में बसैत रहब। हैप्पी बर्थडे एक दिन पहिले विश करै छी सर जी, एहिना सदैव अहाँ हँसैत रहब। धन्यवाद धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। वाह वाह वाह, बहुत अच्छा। रामकृष्ण जी अहाँ फ्लो करके हमरा की कहै छै, रुकू वन सेकेंड, हम अहाँके फ्लो करना सिखलहुँ। एकदम एकदम हम फॉलो कर देने छियै। फ्लो कर देलहुँ, अहाँ अपन नंबर छोड़ब तऽ हमरा। ल ल ल। राकेश हाँ हाँ जी। एक मैथिली हाँ मनक अंकल गुमान एकदम मैथिली एकदम बहुत सच बढ़िया मिथिला के बहुत प्रिय प्राण मैथिली अवकंठ में जोगाली मीत एकरा छै हम सबके पहचान मैथिली। वाह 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 खास वाह अहाँ के टक्कर कैलाश मैथिल संग रहत एक दिन हमर लाइफ में, सन्नू भैया के लाइव छी सो। वाह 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 एकदम नहीं कोनो बात। हम कहै छै चेहरा छुपा के गेलिए अहाँ, नैना झुका के गेलिए अहाँ, कि चेहरा छुपा के गेलिए अहाँ, नैना झुका के गेलिए अहाँ, दिल तरसैया हमर अहाँ के देखे खातिर, हमरा कोना के भुलेलिए अहाँ। वाह वाह वाह, बहुत खुशी लागि रहल अछि यार, एते अच्छा अच्छा सब। चलू कतौ छियै एते यार। जाइ छा कहै छै जाइ छा छोड़ के चलि जो जान, कहै छै जाइ छा छोड़ के चलि जो जान, ससुरा में खुश रही है तू, कि जाइ छा छोड़ के चलि जो जान, ससुरा में खुश रही है तू, हमर तोहर साथ केहन दोस्ती छलै पियवा के नहीं बतैहे तू। अरे यार वाह। नाम क्रिस की की न केली तोरा प्रेम में, स्वयं की कनेली तोरा प्रेम में, नहीं रहल बसो बास के ठेकान, पागल बन गेली तोरा प्रेम में, जिंदगी से टूटल मोह माया तई जहर खेली तोरा प्रेम में। वाह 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 यौ की कहब, अहाँ से एतेक, अहाँ से एतेक दिल लगेलू कि शरीरो से हम लैट गेलू, कि अहाँ से एतेक दिल लगेलू जे शरीरो से हम लैट गेलू, अहाँ के पछाड़ी की कहब भिखारिये ने हमर पूरा घर परिवार और पूरा गांव के नजर में बिलट गेल। वाह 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 के कन्या बना दै छै, गोग में छुपल चांद के कनी सोझा में त लाबू, अहाँ के चेहरा देखे ला तरसै हमर नैन, लग में आबि के अहाँ अपन घोघते हटाबू, पुनः बताबी अहाँ के देखे ला तरसै हमर नैन, लग में आबि के अहाँ अपन घोघता हटाबू, विश्वास नहीं यौ भऽ रहल अछि जेकर हमरा दिल में प्रयास हम के, अपन ढुकि नैन के जेबै ने। जादू से हमरो त हंसाबू। चलू ठीक छै ब्रदर। जेकर दिल में हम घुसि जेबै ओ हमर हमर प्यार मोहब्बत फेंक नहीं सकै छै, कि जेकर दिल में हम घुसि जेबै हमर प्यार मोहब्बत ओ फेंक नहीं सकै छै, अपन चेहरा हम अपना से देखबै लए नहीं चाहबै तऽ जबरदस्ती कोई हमर चेहरा देख नहीं सकै छै। वाह वाह वाह। चलू जवाहर मंडल जी सर यहाँ चलू अहाँ तऽ सबके, चलू सबके रुपेश राज जी, लड़कियां आओ खराब सन्नू भैया खाय लए करेगा जी। जेबै। सुरेंद्र यादव जी, रुपेश जी हम अपने के मैसेज जी, नहीं बुझ नमस्ते। पाबलहुँ। स्टार बीबीस जी, भविष्य जी नमस्ते। हाँ कैलाश लिए खाना खाओ, खाना खाओ, लेट भए गेल, खाना खाओ तो आओ खाय ला, आओ अहाँ आओ ना, खाना खाओ, खाना खाओ लाए। खेली संग में बैठ के। हाँ नहीं नहीं कोनो बात, हमहूँ आब खेबै। नहीं नहीं एकदम। काल्हि कौशल भैया के बर्थडे छै, पार्टी के तऽ चल रहे हमरा ओ इंतजार छै। आउ ना अहाँ सब नजदीक आउ ना, आब संभव तऽ नहि छै हम के पार्टी खर्चा हमर कौशल भैया के। वाह। चलू लास्ट में अपने जाय से पहले हम इएह कहै लए चाहब जे मैथिली गाना ई जे आइ जे लॉन्च करलियै अहाँ सब अपना सब मेहंदी वाला ई गाना के शेयर कयल जाओ। और हमर टिकटॉक के लव you दादा लवली फ्रेंड से लिखने महेश कुशवाहा जी नमस्ते, Mahesh ji, Dilip ji, sad heart ji, simple boy, एकदम एकदम बढ़िया। 500 फ्रेंड जुड़ल अछि एखन, सब केओ के हम नमस्ते नमस्ते कहै लए चाहै छी। और टाइम भए गेल अछि, किछु काज सब करैके रूम में किछु काज सब चलि रहल छै, तऽ ओहि दुआरे हम ई गाना एखन 10,000 चलै छल, हम सोचलहुँ जे ई गाना के 15,000 चलाबी। मेहंदी लगैहे हथवा के। हाँ तऽ ई गाना अगर अहाँ सब नहि सुनने हेबै फ्रेंड, तऽ हमर टिकटॉक के जते भी ऑडियंस जुड़ल छियै, 452 आदमी एखन देख रहल छै, 54 आदमी, तऽ सब केओ के हम फिर से कहै लए चाहै छी मुकेश भैया जे हमर उद्देश्य एकेटा अछि जे मैथिली भाषा और संगीत के ऊपर लऽ जायके, बाद बाकी और कतौ कुछ नहि, जे भी कमी कमजोरी कुछ भी अगर मैटर्स में छै तऽ ओहि चीजके हमेशा के लेल सुधारे के पक्ष में लागल छी। जेना कभी काल रहै छै फ्रेंड सबके कमेंट जे अपने सब डबल मीन्स के गाना किया गाबै छियै, डीजे गाना किया गाबै छियै, तऽ ओकरो किछु कभी काल कारण बनि जाइ छै, कोइ बात नहि छै। लेकिन अपने सबके लेल जेना चेहरा छुपा के एलहुँ, सुन गे पगली, अपनो तू कानै छै, मतलब एहन एहन लगभग 50 गो गाना अछि जे बहुत सुन्दर गाना अछि मैथिली भाषाके लेल। आओर सुन्दर सुन्दर हम नहि, सुन्दर अहाँ सब कहि रहल छी एहि दुआरे जे अहाँ सब सुनिके ओकरा 50 मिलियन के लगभग 20 टा गाना अछि जे 50 मिलियन, 30 मिलियन, 20 मिलियन, 25 मिलियन, 80 मिलियन, 90 मिलियन, यानी मैथिली के सबसे बड़ा बड़ा रिकॉर्ड पर लऽ के गेल छी गाना के। तऽ ई सन्नू कुमार के सिर्फ आवाज के बदौलत नहि, गायकी के बदौलत नहि, अहाँ सब केओ के सबसे बड़ा एक नंबर एहि चीज में सबसे बड़ा हाथ छै जे अहाँ सब केओ के। जखन अहाँ सब हमरा पसंद नहि करबै, जखन हमरा लाइक नहि करबै, तखन हमर व्यूजे नहि बढ़तै। कियाकि पता अछि दाजू, दाजू, यूट्यूब भी एकटा शायरी यूट्यूब सीताराम जी कहलकै हमर। हाँ। एकटा शायरी वो सुनै लए चाहे छै की? कहू। कहै छै कि मौसम भले ही बिगड़ जाए 12 घंटा में, लेकिन हम नहीं बिगड़ सकै छियै। कि मौसम भले ही बिगड़ जाए 12 घंटा में, हम नहीं बिगड़ सकै छियै। सीताराम जी अहाँ टेंशन नहीं लियौ, कोनो भी आईडी में एबै हम अहाँके नहीं बिसरि सकै छियै। वएह ने छै, मैथिली में जे बाजै छियै जरूरी नहि छै गीत संगीत गाबे के मैथिली के तरक्की होइ छै। अगर मैथिली प्रति अहाँके लगाव छै, अहाँके प्रेम छै ने, तऽ ओहो एकटा तरक्की और एकटा बहुत ही मतलब मैथिली के लेवल बहुत हाई के जाय वाला रास्ता में ई बहुत बड़ा हेल्प करै छै। जे अगर अहाँ मैथिली भाषा में एते अच्छा अच्छा शायरी बाजै छियै, कैलाश जी शायरी बाजैत अछि, जे साहित्य कहि रहल छियै, एकर हमर तरफ से की कहब, एहि चीज के लागी धन्यवाद। की अगर हमरा पास में अगर अंतिमो कोनो शब्द हेतै ने बाजै के लेल, तऽ ओहो काफी कम पड़तै। आ अहाँ सबके के मतलब धन्यवाद के लेल और thank you के लेल यार, जे मैथिली भाषा के लेल बहुत धन्यवाद। अहाँ सब मैथिली अहाँ भाषा सब अतेक दिल में रखने छी तऽ बहुत बात छै ने, बहुत बात। बहुत बहुत धन्यवाद। कौशल भैया के देखा दे, एगो बात बोलऽ के छै हमरा। हाँ हाँ, कौशल भैया। कौशल भैया के देखा दे, कौशल भैया। नहीं तऽ हमरा मोबाइल आब कौशल भैया, कौशल भैया नहि करू, बहुत काल से लाइव छियै, बुझलियै? आ हम खाना नहि खेने छियै। एते कला सनू भैया लाइव नहि रहै छै, अहाँ सब लाइव राखि लै छियै। अहाँ सबके बहुत बहुत धन्यवाद, एते देर तक लाइव देख लेलियै सनू भैया के, और बहुत बहुत सम्पूर्ण गोटे के धन्यवाद। हमसब अखन अपन यानी कि हाउस में छी। अच्छा धन्यवाद। हम कनि फेसबुको पेज में बाजै छियै। अहाँ सब जतेक भी आदमी छियै सब गोटे सन्नू कुमार चैनल पर जाकऽ आइ जे गाना अपलोड भेलै सन्नू भैया के, एकदम अलग अंदाज में, पूरा एकदम जकरा कहै छै अपन सबके मैथिली में अहाँ सबके डिमांड रहै छै जे ब्रांड काम होबाक चाही। प्रयास अछि जे बहुत बढ़िया काज केने छी। अहाँ सब यदि ओकरा पसंद कऽ देबै तऽ बुझेतै जे नहि किछु हमहूँ सब काज बढ़िया केलियै। ताहिके लेल अपने सब सन्नू कुमार यूट्यूब चैनल पर जाकऽ और अहाँ सब सन्नू भैया के आवाज में और सोनिया पोखरेल जी के अभिनय में, गीतकार अहाँके भाई साहिल राज जी अछि, तहिना संगीतकार रोहित सर अछि, ई गाना के अपने सब एकदम बढ़िया से बढ़िया प्रेम दियौ, स्नेह दियौ, पूरा सुनियौ। नीक लागत तऽ शेयर जरूर करब एहि गाना के, और हमरा विश्वास अछि जे अहाँ सब काल्हि भोर तक में ओहि गाना के यानी कि 24 घंटा के अंदर में 1 लाख व्यू क्रॉस भए जाना चाही। कियाकि अहाँ सबके प्यार आशीर्वाद रहतै तऽ 2 लाख भए सकै छै, 3 लाख, लेकिन हमर संतोष अहाँ सब छियै। अहाँ सब सुनि दै छियै गाना के, एते बड़का बड़का रिकॉर्ड बनेलियै अहाँ सब मैथिली के लेल। सन्नू भैया के लेल बहुत बहुत धन्यवाद, आभार। हमर सबके सन्नू कुमार संपूर्ण टीम अपने सबके बीच में अहिना सदैव इंटरटेनमेंट कराबे के प्रयास करत। और हमरा दुनू गोटे जे काज कऽ रहल छी ओहिमे किछु अपने सबके त्रुटि बुझायत या अपने सबके बुझायत यूनिक किछु करबाक, तऽ अपने सब जरूर कमेंट करब यूट्यूब में। विनीत भैया लिखने अछि advance happy birthday to you भाई, thank you so much my big bro, बहुत बहुत धन्यवाद भैया। तहिना जतेक केओ एहिमे हमर जुड़ल छियै, हमरा साथमे बात कऽ रहल छी एखन एहि लाइवके माध्यमसँ, अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। अखन हमरा सबके आब खायके बेर भऽ गेल अछि, तऽ अखनके लेल एहि लाइवसँ हमसब विदा होइ छी। व्यस्त, शुभरात्रि, नमस्ते, गुड नाइट।